औराके कहै छियै कमाइ लागिन तऽ सब दिन रही हीरो पन्नी करे दै छियै मोथा एक तऽ बच्चा रौदा निकलि रहल है बथुआ तऽ बथुआ परेशान कर रहल है रो लहसुनमे एते खाद पानि दै छै तऽ लहसुन बढ़बे नहि करे ई बथुआ ई कथी रो मोथा ई मोथा कैला ते बढ़ैए आइ रहो आइ छौड़ा अयती ने तऽ कहबै सब काम छोड़ि कऽ तू कमेबे कर एकरा खाइ है भरि दिन रहिए मोबाइल लऽ कऽ बुलैत बाप कमाइत कमाइत देखी भफौरी छुए है आ मतारसँ ढौआ दे ई दे कथी कहै छै भाय परेशान छी हो बथुआसँ परेशान छी हो भाय की कहै छै ठीक धनियो सुखायल जाइ है कते उखाड़िए बड्ड है कमाइते बूढ़ भऽ गेलै हमरो कही कमाइ देखै छी एक बारी खेत लऽ जाकऽ ओ बाबू कहिया छ हाँ चल ले आइ रौ सब दिन तोरा छै खाली शौखे श्रृंगार करऽ पर मतलब इहो सब कऽ लेबै तऽ नहि होतौ ई तऽ करिते छ तऽ हम केना करियै हम एहिके अर्थ कथी भेलै हम करै छी ताहिके मतलब जेबी नहीं हाथ नहीं गेल फोन पे कथी कथियो बड दे हो तो पटा उतार दे जे पूरा पटैली है है ना ई सब छोड़ देबै लगी ना ई पूरा कमा लिए एहि सबके कमा उमा के पूरा फिट कऽ के और तेल लगे है जुआन हुई है तब अखन तऽ हम बूढ़ बूढ़ नहि ने भेल छी आ दाँत तक ला जुआन छौ तब सिखा देबो तब ने होतै बूढ़ बक्का के समझी बुझी नहि छियै आ देखिए ई जते है ना ई सबके पटा उटा ली है बुझले कि ना आ ई लहसुन प्याज जते कमाए वाला हो फुटक नहीं चाहिए से बात पहले हम कह दै छियौ हाँ तो ई पकड़ पहले ई कहे खुरपी है ना ई भोकना मशीन खुरपी भुइया में लगे भी हाँ एकर नाम कथी है भोकना मशीन भुइया में लगे एना खोखरबाही ने तो खर निकल जाए है आ लहसुन सब देखै छी ने सब मरि उड़ि गेल है एकर नीक से कमाई कमाइते कमाइते तऽ हमरा हाथ गोर दुखाए लगलै के कमाइए छोड़ि दै छी एते कमा कऽ कभी भऽ गेली जमे धनिया आब छोड़ि दै छी ओकरा की था ओ होतै घरे नहि आब जाइ छी बाजार दिसन कनिका माछ खाइके विचार करू आब देखै छी बाजार पर से चलि एली माछ ताछ कीन तानि कऽ ओकरा थोड़बे होती था बोलू हम कमाइ छी देखी माछ सब कीन कऽ लेलियै आब जाइ छी घरे देखै छी जाइ छी घरे आब चलि एली घरे आब कथी करबै फ्राइ आर खेबै दारू तारू पीबै बियर उयर चलतै जाइ छी आब घरे देखियौ आब केना कऽ हम बनबै छी अपनेसँ देखियौ देखियौ आब बना लेलियै आब भऽ गेली काम आब जाय पड़तै एकरा धऽ लऽ कऽ धो छौड़ा तो पूरा कमा लेने ने अब बेटा जुआन भऽ जाए तो बाप के भीड़ भऽ जाए काम हल्लुक भऽ जाए अरे भाई रोपै तो ढौआ तो वहाँ नहीं देने छलियै ई माछ कतऽसँ लऽ एलै हमरा बुझाइ सब खेला मौगिए के आ मौगिए के आइ नहि फड़बै आइ पिट्ठी से सारि देबै कथी कहै छै बड्ड मारि मारबै हौ भाई क आ रौ बा। रौ जी कमाइ ने का है हथौड़ी भला ए छी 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 हो भाई कंठी 6 महीना में 9 महीना मात्र रखे छी हम अरे बा गदैया गदैया जीते है रहो आ कल्ला मारे छे रो यहू में है कतऽ गेलै रौ ए आते छियै कमा लेली या हाँ एहि माछ के ढोआ के देलकू माछ के ढोआ हमरा अपने छलै बस कमैली हम आ तोरा तू के कमा के ढोआ लेली माछ के पूरा वो जुआ खेलै छी नहि जुआ खेलै छै जुआ खेलै छै आरो खेलबै जुआ आय कर वाला के लेली माछ ले लिया 200 के ले लिया 200 के तलवार माछ बच्चा उठा ओ पंचोट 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 कै 200 के कै किलो माछ देलकौ? 200 के 3 किलो देलकी। रे भाई, तू हमरा ट्रिक मारै छै। 200 के 3 3 किलो माछ कम भेलै एहि जमानामे? तमीज रह ला रोग। अरे बाबा, ई ओते इहो। हाँ। आइ रहो, केना बुझाइ हौ अते माछ? तो आब जेना जे भेल से जल्दी पहिले जो बनो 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 जल्दी, बुझलिए? निकल। सुन, कैला ने कमेलिए एहि माछ खाइ देबै रे? हाँ। आरो कथी कथी कैलिए? नहीं कुछ केलिया। तऽ माछ भऽ गेलै। आ जिन्दे माछ जे कटै छी आ तोरा जे हम कटबू तब